दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम अपन विशेष में अपने सबके हार्दिक स्वागत अछि। आसन्न प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन जे अगहन 4 गते के लेल तोकल गेल छै, निर्वाचन के सरगर्मी बढ़ैत जा रहल छै। धनुषा सहित मध्य प्रदेश आ सम्पूर्ण देश में एखन निर्वाचन के एकटा माहौल छै आ पाबनि तिहार के सेहो माहौल छै। ई पाबनि तिहार सेहो एखन निर्वाचन के चर्चा से, निर्वाचन के विश्लेषण से एकटा अलग किसिम के पृथक जनकपुर धाम में सेहो रौनकता छै, निर्वाचन के सरगर्मी छै। जनकपुर धाम में एकटा इहो चर्चा छै, जनकपुर धाम जे धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में अधिकांश भाग पड़ै छै जनकपुर धाम के, जे मध्य प्रदेश के राजधानी छै, ओतऽ विभिन्न आकलन सब कयल गेल छलैए। मुदा अंतिम समय में एतऽ आबि कऽ जब धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 से सत्ताधारी गठबंधन, जकरा एखन वाम लोकतांत्रिक गठबंधन सेहो कहल जा रहल छै, ओहि गठबंधन से प्रतिनिधि सभा सदस्य में एकटा अकल्पनीय रूप से उम्मीदवार अयला के बाद विभिन्न चर्चा सब भऽ रहल छै एखन चाय दोकान में, पान दोकान में। यावत विषय में बातचीत करबाक लेल आजुक हमरा सभक अतिथि छथि एखन धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा सदस्य में उम्मीदवार छथिन, लोसपा नेपाल के शीर्ष नेता छथिन अनिल कुमार झा जी। हिनका संगे बातचीत करब। स्वागत है अपने। धन्यवाद। वास्तव में जनकपुर धाम में अपने अकल्पनीय रूप से उम्मीदवार के रूप में आयल छी से चर्चा छै। मधेश केंद्रित दल एतऽ चुनाव जीतल रहे, राजेंद्र महतो जी अपनही के एकटा शीर्ष नेता चुनाव जीतलखिन, 5 वर्ष काज केलखिन, अपने तऽ छोड़ि कऽ गेलखिन, एतऽ एकटा कैडर नहि खाड़ कर सकलखिन जे अपने के ताव पड़लै। लोसपा के एतै के कोनो एकटा नेता रहिथिन बनेने तऽ आइ तऽ अपने के एतऽ नहि आबऽ पड़तियै। अपने के उम्मीदवारी की छै धनुषा 3 के लेल अपने के विचार में? पहिल बात तऽ ई जे धनुषा क्षेत्र नंबर 3 जे मध्य प्रदेश के राजधानी छै, ई अब एतै और ओतै के बात में नहीं छै। ई तऽ अब जब ये राजधानी छै और राजधानी अब स्थायी रूप से छै, तऽ एतऽ तऽ प्रदेश भर के लोग के अनाई जनाई रहनाई बैसनाई स्वाभाविक भऽ गेल छै। तऽ जब राजधानी हम कोनो बाजार के, कोनो शहर के, कोनो महानगर के, उप महानगर के ओहि रूप में विकसित करै छै तऽ ओकर जे संस्कृति होइ छै ओ संस्कृति एडॉप्शन के संस्कृति होइ छै, स्वीकृति करऽ के संस्कृति होइ छै। और अपने काठमांडू में देखियौ ओतऽ जे कैंडिडेट सब होइ छै तऽ ओ कैंडिडेट देश भर से कतौ के लीडर सब होइत रहै छै। ऑलवेज ओठाम जे छै से देश के नेता ओठाम उम्मीदवार होइके भी प्रचलन छै। तहिना जनकपुर अब मधेश के राजधानी छै, तऽ एतऽ मधेश भर के जे कोनो शीर्ष नेता अपने कहली हमरा, I don't know हम शीर्ष नेता छी नहि छी, लेकिन यस कि हम एकटा राजनीतिक कर्मी छी, तऽ यदि कोनो आदमी एकटा जनकपुर के लायक व्यक्ति चुनाव लड़ै छै तऽ ओकरा अन्यथा नहि मानल जायके चाही। और एहिठाम तऽ ऑलरेडी राजेंद्र जी एम पी एतऽ के सिटिंग एम पी रहथिन, ओ हमर 2 रोल नंबर के नेता छथिन, हम 4 रोल नंबर के नेता छी। तऽ यदि कोनो कारण से राजेंद्र जी के एतऽ से दोसर क्षेत्र में लड़ऽ के लेल परिस्थिति बनलै और एतऽ हमरा लड़ऽ के परिस्थिति बनलै, तऽ एकरा अप्रत्याशित नहि मानल जा सकै। दोसर बात, हमर पत्नी स्वर्गीय डॉक्टर डिम्पल कुमारी झा जे प्रदेश में प्रदेश सभा सदस्य रहथिन और प्रदेश के राज्य मंत्री भी रहथिन कुछ समय, यद्यपि ज़्यादा समय वो कैंसर से पीड़ित होके उनकर स्वर्गवास भऽ गेलै अपने के ये बैसाख 11 गते जहिया लोकल इलेक्शन के नॉमिनेशन छलैए ताहि दिन। तऽ हमसब तऽ लम्बा समय कोरोना और हुनकर बीमारी के इलाज में देश विदेश बाहर बाहर भी रहलियै। अब अपने अंदाज लगा सकै छी जे एकटा परिवार में जे परिवार के एकटा सदस्य पढ़ल लिखल व्यक्ति, एकटा जनप्रतिनिधित्व कऽ रहल व्यक्ति बहुत ही 43 44 इयर्स 43-44 वर्ष के उम्र में बीमार भऽ गेलखिन और देहांतो भऽ गेलै, तऽ बहुत ज़्यादा क्षत विक्षत हमर सबके हालत हेतै। लेकिन ओ एहिठाम रहथिन काफी और हमरा सबके लेल जनकपुर नया जगह नहि छै, बेसी काल जनकपुरमे रहथिन और हमसब जनकपुर के बारे में कुछ न कुछ सोचैत छलियै। लेकिन हमर अनाइ स्वाभाविक रूपसँ हुनका बीमारी और देहांत के बाद ओ एकटा अप्रत्याशिते अहाँ कहली तऽ बहुत नीक शब्द छै, ओकरा हम स्वीकारै छियै। मुदा जनकपुर हमरा सबके मनो मने दिल दिमागमे छलैए, जनकपुरके जे मने एक प्रकार से परिस्थिति हमसब देखलियै राजनीतिक, खास करके एतऽके सांस्कृतिक, एतऽके जे जे चीज जनकपुरमे होयबाक चाही से चीजके बहुत ही कमी देखलियै। हमसब जे मतलब दुनियामे अयोध्या या मानल जाओ जे मक्का या मानल जाए जे वेटिकन सिटी या मानल जाए जे और भी बहुते सांस्कृतिक और धार्मिक स्थल सब छै संसारमे, जेरूशलेम ओकरे लड़ाइके पार्ट अलग छै, लेकिन एकटा जे ओकर धार्मिक तीन तीन टा धर्मके एकटा समागम स्थल छै, तऽ ई सब चीजके एकटा अलग व्यवस्था होइके चाही। अपने पुरीमे देखबै जगन्नाथ मन्दिर, दक्षिणमे बालाजी एंड सो ऑन, अमृतसरमे स्वर्ण मन्दिर, तऽ ओकर एकटा अपन वैभव छै, ओकरा हमरा सबके और भी मतलब उन्नयन करऽ पड़तै। तऽ एकटा तऽ सांस्कृतिक, हम मैथिल ब्राह्मण छी तऽ मिथिलाके राजधानी छै जनकपुर, तऽ हमरा लेल कोनो नया जगह नहि रहै। हम विद्यार्थी राजनीति से 33 वर्ष मधेशके राजनीति केली, ताहि हिसाबसँ हमरा लेल जनकपुर सैकड़ों कार्यक्रममे हम भाग लेल आदमी छै। अखनो जे लोकल इलेक्शन भेलै तऽ हम एहिठाम मैडमके श्राद्धके अगिला दिन हम जनकपुरमे छलियै, तऽ जनकपुर हमरा लेल या धनुषा क्षेत्र नंबर 3 10टा कार्यक्रम सालमे हमसब ओतऽ करते रही, तऽ कोनो नया बात नहि छै। जी, अपने के जनकपुर आगमन भले ही अकल्पनीय हो लेकिन असान्दर्भिक नहि छै, किया तऽ लोसपा जीतल क्षेत्र छै। महतो जी आबि कऽ सरलाही से आबि कऽ जीतलखिन तखने ई सान्दर्भिक भऽ गेलै जे अपनो किया नहि लड़ि सकै छी, लेकिन महतो जी के ओ 5 साल ओ किया छोड़ि कऽ चलि गेलखिन, एतऽ कैडर सेहो नहि बनाबऽ सकलखिन जे अपन विकल्पमे एतेक लोकके किनको लड़ायल जाय। अपनहु काल्हि जीत जाइ छियै तऽ 5 वर्षमे अपने कैडर बनेबै, एतऽसँ नहि जेबै, तकर गारंटी की छै? मतलब सिम्पली एहि क्षेत्रके चुनावके हमसब यदि जे ओपन बात कयल जाय, अहाँ जनै छियै हम कनिका ओपन बात करऽवला राजनीतिक कर्मी छै, तऽ एहि चुनावमे फर्स्ट और सेकेंड होयवला आदमीमे से जकरा अपने सब वोट देबै, एहि क्षेत्रके जनता वोट देथिन, ओ हम अन्दाज लगबै छी जे फर्स्ट और सेकेंड भऽ सकै छै। ओ आदमी यदि फर्स्ट हमरा मानै छी अहाँ, तऽ सेकेंडो यदि किनको मानै छी तऽ ओहो एहि क्षेत्रमे जन्मल, एहि क्षेत्रमे घर भेल, मतलब शादी विवाह भेल आदमी नहि छथिन। आब जनकपुर तऽ एकटा जगह छै जतऽ ककरो घर भऽ सकै छै, ई एकटा अलग विषय भेलै। आओर जनकपुरके लेल बाँकी विषयके अलावा अब महतो जीके बारेमे हम एतबा कह सकै छी, यदि ओ कोनो काज नहि करऽ सकलखिन एज ए जनप्रतिनिधि, एज ए लीडर, तऽ ओ हमरा से पार्टीमे सीनियर छथिन प्रोटोकॉलमे, हुनकर रोल नंबर 2 छै, हमर रोल नंबर 4 छै, तऽ ओ जे नहि करऽ सकलखिन तऽ हम हुनकर फॉलो करै छियै एखनो, तऽ हम ओकर ओहि चीजके फॉलो करबै। मतलब जे ओ कमी बेसी कतहु छै, कतहु मानो ढलान भऽ गेल छै या वाल लगाबऽके बाँकी छै, तऽ कतहु मानो वाल लागल छै, ओकर सीमेंटेड आओर पेंटिंग बाँकी छै, तऽ ओ काज हम करबै, ताहि लेल तऽ ओ हमरा भेजले होथिन। एक दोसर बात जे ई गठबंधनमे सेटलमेंट भेलै, हमर रौथट 1 से हम जीतल सांसद छै और ओतऽ एकटा पार्टीके अध्यक्ष चुनाव लड़ऽके बात केलखिन, तऽ गठबंधनमे ई भेलै जे भाइ पार्टी अध्यक्ष छथिन तऽ हुनका ई जगह तऽ देबऽ पड़तै, तऽ भाइ जे ओकर ओ क्षेत्र अहाँ लऽ ली तऽ ओकरा तऽ क्षेत्र देबै, हम सुकुम्बासी तऽ नहि ने भऽ सकै छी, हमर तऽ अपने क्षेत्र छलै एकटा जीतल, तऽ हमरा गठबंधन से निर्णय कऽ के तऽ भेजलखिन लोक, और हमरा पूरे गठबंधन के आइयो सहयोग प्राप्त भऽ रहल छै। आइए मानल जाओ जे कनिका देर पहिले विमलेन जी हमरा सहयोग करैके लेल तऽ एलखिन, जिनका बारे में हमरा से प्रश्न कयल जाइत रही पिछले 1 सप्ताह से, जे विमल जी आपको सहयोग करेंगे कि नहीं करेंगे, अपने सहयोग करथिन कि नहीं, तपाईँले सहयोग हुन्छ कि हुँदैन विमल जी को, तऽ विमल जी एलखिन। और मानल जाओ जे आइए रही आम सभा करऽके एकटा, लेकिन आचार संहिता से नहि मिललै तऽ ओ सभा नहि भेलै, मुदा ओ आब कैंपेनमे लगथिन, लागि गेल छथिन, अब तऽ एलखिन तऽ हम साथे ही रही अपनेके यहाँ बसे पहिले तक। तऽ हमर कहऽके ई तात्पर्य छै जे गठबंधनके एकटा कैंडिडेट भी छै, और सबसे बड़का बात तऽ हमसब तऽ ब्राह्मण झाजी हिन्दू मानवला आदमी, हमरा बुझाइ जे किशोरी जीके कृपा रहै कि हमर पिताजीके भी स्वर्गवास जनकपुरेमे भेल छलै ने, मैडम जतऽ रहथिन हमर सबके डेरा रहै एयरपोर्टके बगलमे, मैडम भी मतलब एहिठाम बुझल जाओ जनकपुरेमे काम करते करते हुनकर एक प्रकार से चलि गेलखिन, तऽ बस कि ओ आत्मा सब हमरा जनकपुर कहले होती आबऽ लेल, या किशोरी जी के आशीर्वाद से बोलावा हेतै तऽ सीता मैया के बोलावा पर आयल छी। तऽ एतऽ के जे राजनीतिक, एतऽ के जे आर्थिक, एतऽ के जे धार्मिक, एतऽ के जे ऐतिहासिक, एतऽ के जे पौराणिक, एतऽ के जे एकटा सांस्कृतिक जे महत्ता छै, हमरा बुझाइए जे ओहिमे यदि अनिल झा सांसद हेतै तऽ जनकपुर धामके सांसद अनिल झा छै, कहबै जनकपुर धाम के हमर गरिमा तऽ बढ़बे करतै, हमर सम्मान मान पद तऽ स्वाभाविक रूप से हमरा नीक लागतै, लेकिन जनकपुर धाम के भी ई नहि होतै जे कैसन आदमी जनकपुर के एमपी छै, एहन नहि एमपी भेलैए। रामायणो पर हम 4 मिनट बाजि सकै छी, 4टा चौपाई भी बाजि सकै छी, धनुषा के बारे में, मिथिला संस्कृति के बारे में, मिथिलाक्षर के बारे में हम बात कऽ सकै छी। तऽ मधेश के राजनीति में, देश के राजनीति में 33 बरस से हम देश और मधेश के लोकतंत्र और मधेशवाद के सेवा केने छी। और जनकपुर जन क्रांतिकारी जगह भी छै, खाली जनकपुर ऐतिहासिक धार्मिक जगह नहीं छै। जनकपुर रामनारायण मिश्र, जनकपुर भद्रकाली मिश्र, जनकपुर महेंद्र नारायण निधि, जनकपुर शहीद सरोज कोइराला, जनकपुर कामेश्वर कुशेश्वर से लऽ के मधेश आंदोलन के नीतू यादव और संजय चौधरी सबके जगह छै। तो अनिल झा ओकर यदि प्रतिनिधित्व करते तो अनिल झा के गरिमा तो बढ़बे करते, जनकपुर के कोनो बेइज्जती नहीं हेतै। जनकपुर के बेइज्जती नहीं छै, जनकपुर के महत्व दर्शेली अपने। नहीं मतलब अनिल झा एमपी होते तो जनकपुर जेहन बौद्धिक, राजनीतिक, सांस्कृतिक, धार्मिक सब एकटा केंद्र छै मिथिला के राजधानी से लके मधेश के राजधानी तक, तो अनिल झा से बहुत नीक सांसद विकल्प भी नहीं रहे ना जनकपुर के पास में आई जे गिवन सर्कमस्टांसेस। लेकिन रौतहट निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के जनता जे अपने के जीतेलखिन, अपने के निर्वाचन क्षेत्र अपने के माटि पानि, ओतऽ से जीत के अपने ओतऽ चलि एली तऽ ओतऽ के जनता नाखुश भऽ गेलै। माधव नेपाल के लेल अपने अतेक बड़का त्याग कऽ सकै नहीं, एना छै माधव नेपाल गठबंधन भेलै। आब हमरा एकटा आदमी के चलते चाणक्य कहले छथिन जे एकटा व्यक्ति के चलते एकटा परिवार के खत्म नहीं हुआ देल जा सकै छै, व्यक्ति के खत्म कऽ देबऽ के चाही नहीं, एकटा एकटा समाज के लेल एकटा गाँव के छोड़ देबऽ के चाही, एकटा देश के लेल एकटा माने जनपद के छोड़ देबऽ के चाही। तऽ गठबंधन बचाबऽ के लेल यदि हमरा एतऽ आबऽ के पड़लै तऽ हम एहि चैलेंज के स्वीकारलियै। और जनकपुर हमरा लेल, जनकपुर के लेल पता नहीं हम अपन छी कि नहीं छी, हमरा लेल जनकपुर अपन छै। हम जब गजेंद्र बाबू के साथे राजनीति शुरू केली तऽ हमरा ई नहीं बतायल गेलै जे जनकपुर तोहर नहीं छौ और झापा तोहर नहीं छौ और कंचनपुर तोहर नहीं छौ, समग्र मधेश हमर अपने माटि पानि छै। अहाँ हमरा कहलियै अहाँ अपन माटि पानि, हमरा नहि बुझाइ जे हमर माटि पानि एतऽके माटि पानि ओकरो अन्तर छै न। तऽ काग कौआ मानल जाओ जे चील कथी कहै छै बगड़ा बगड़ी कोनो सब वएह छै, सब वही पानि छै, वही माटि छै, ओहने कल्चर छै, ओहने धुन, ओहने गर्मी, ओहने सभे चीज छै, ओहने रिक्शा, ओहने मंदिर, ओहने धर्म, ओहने संस्कृति। तऽ हमरा तऽ नहि बुझाइ जे माने रौतहटके माटि आ जनकपुरके माटिमे बहुते अन्तर छै। हम ओही माटि पानि छै, ओही माटि पानिके लेल हम लगातार संघर्ष करैत एलियै। तत्कालीन वाम गठबंधन, तकर बाद चुनाव भेलै 2074 में, तकर बाद वाम एकता भऽ कऽ नेकपा बनलै। पुष्पकमल दाहाल, माधव नेपाल आ केपी ओली के मोछ के लड़ाई के कारण ई एकटा गठबंधन के सृजना भेलै। अपने सब गठबंधन बचाबऽ के बात केलियै, गठबंधन में तऽ अपने सब या गेलियै, जब टिकट वितरण होबऽ लगलै तखन जाके अपने सब ठीक ठीक ओहि गठबंधन के बचाबऽ के बात, गठबंधन के भीतर में हम सब गेलियै। जी जी, लेकिन हम गठबंधन के गठबंधन के बचाबऽ के बात करै छी, जे गठबंधन से अपने के कोनो फायदे नहीं भेलै एखन तक। नहीं नहीं, गठबंधन के भीतर में बिना बहक नो नो, हमरा कथी के टिकट भेटतै गठबंधन के? हम बिना टिकटो के चुनाव जीतते अपन जगह जहाँ हमरा मन होइते ओहि जगह लड़ती। गठबंधन एकटा विषय छै, लेकिन जब गठबंधन के सपोर्ट शेर बहादुर देउबा प्रधानमंत्री के जे वोटिंग भेलै ने संसद के भीतर में, तखन हमर पार्टी हुनका वोट देने रहे। उपसभामुख के चुनाव भेलै तैयो कांग्रेस के उम्मीदवार के वोट देने रहे, समिति के चुनाव भेलै ताहू में कांग्रेस के वोट देने रहे। जतऽ जतऽ इलेक्शन मतलब जनप्रतिनिधि वोट करै छै ने बीच बीच में, अपने तऽ वोट दऽ देबै, जनता वोट दऽ देथिन। एखन 4-5 बरस तक बहुत वोट सब होइत रहै छै संसद के भीतर में। ओहि वोट में पिछले शेर बहादुर जी के प्रधानमंत्री नियुक्त भेला के बाद से आइ तक जतेक वोट भेलैए तऽ लोसपा ओहिमे नेपाली कांग्रेस के साथ जे गठबंधन छै ओकरा वोट दैत आयल छै, दैत आयल रहै। हम भीतर में नहीं रहिए हमरा सब, लेकिन बाहर में रहिए। हमर सबके ई अपेक्षा रहे जे संविधान संशोधन और नागरिकता समस्या के समाधान, एकरा बाद में मुद्दा सब जे लागल रहे मधेश आंदोलन के समय के जलेश्वर से लके कैलाली तक के, ओहि मुद्दा के मतलब एकटा निष्कर्ष पर निकलनाइ, ओहि समय में मधेश आंदोलन में जे मारल गेल है ओहि लोग के परिवार के सेटलमेंट इत्यादि, जे मधेश आंदोलन से संबंधित जे लोग जेल में छथिन उनका रिलीज होनाइ, मुद्दा फिरता होनाइ, देश से बाहर भागल छै आदमी जब मुद्दा फिरता तो सब वापसी हेतै अपना जगह पर। तो ई सब सरोकार के विषय हमरा सब सभे प्रधानमंत्री से करै छलियै और वह हमर सबके आइ तक के शर्त रहे और कोनो शर्त नहीं रहे। हमर सबके शर्त के आधार पर जब सरकार जे छै से नागरिकता विधेयक सदन में एक बेर नहीं दू बेर लऽ के गेली तो हम सब बाहर से ओहि गठबंधन के साथे ही रहे। मुदा जब जे छै गठबंधन से एकटा पार्टी चलि गेलै निगोसिएशन कयला के बाद, तऽ ओ लोग हमरा सबके आग्रह कलकै जे अहाँ सब आ जाउ गठबंधन में। और हमसब गठबंधन में, कोनो गठबंधन में नहीं रही, अलग पार्टी रही, सीधे एकटा पार्टी। और मधेसी जनता के मांग रहे हमरा क्षेत्र के पूरे मेची से लेके महाकाली तक के जे मधेश क्षेत्र छै, मधेश प्रदेश खाली नहि, तऽ सर अहाँ सबके केकरा से अलायंस भेलै, की अलायंस नहि होइ छै, केकरो से अलायंस करियौ, तऽ अलायंस करऽ के एक प्रकार से जनादेश छलैए, एहि बेरी मूड रहै लोकके, तऽ अलायंस भेलै। अलायंस भेलै तऽ तब जब अलायंस में चलि गेली तऽ अलायंस के बात तऽ मानू पड़लै ने। मानलू कोनो बात हमर बात नहि चललै, हमसब दू आदमी एखन गप करै छियै, कोनो बात अहाँके पसन्द नहि होतै हमर, हमरो बात कोनो पसन्द होतै, इवेन कि ऑन एयर में, लेकिन अब नहि पसन्द होतै हम उठ के तऽ नहि चलि जेबै उपेन्द्र जी जगह। एगो उपेन्द्र जी और स्टूडियो में चलि गेलखिन, पत्रकार के अधिकार छै हमरा से कुछो पूछ सकै छै ने, या तऽ हमरा अभी के नहि चाही ऑन लाइव में ऑन एयर में, हमरा मालूम छै ने जे अपने हमरा से प्रश्न करबै, हमर बात जे छै से सीधे सीधे जनता के सामने जेतै, तऽ या तऽ हमरा बर्दाश्त करैके क्षमता नहि छै तऽ हमरा एतऽ आबऽके नहि छै, अपने कह देती हमरा फुर्सत नहि छै, फुर्सत सहीमे नहि छै, लेकिन अयली तऽ अयली तऽ हमरा फेस करै लेल, लेकिन हम जान के अयली जे हमरा से अहाँ प्रश्न करबै हमरा ओकर जवाब देबऽके छै, तऽ हम भागब के बात नहि पार्टी के करऽके चाही न नेता के करऽके चाही, हम भागऽ वाला न व्यक्ति प्रश्न के छी न सिलसिला हमर में पार्टी सर, छै। एकटा प्रश्न तकर बाद अपना सब अगाडि बढ़ब। हँ ठीक छै। 2074 के निर्वाचन, नेपाल के संविधान 2072 बनैत रहे, मधेश में गोली ठोकि के संविधान बनलै, अपनहु सबके इहे तर्क छै। राजेंद्र महतो जी एतऽ एलखिन, प्रतिस्पर्धी रहथिन विमलेन्द्र निधि जी, जे गृह मंत्री रहल समय मलेठ घटना भेल रहे, मधेशवादी दल ल एकटा मुद्दा रहे, चुनाव लड़ऽ के आधार रहे मधेश आंदोलन आ मधेश के केंद्र जनकपुर धाम। एखन के अपने के परिस्थिति न मधेश आंदोलन छै, मधेशी दल सबके रवैया के कारण असंतुष्टि छै, ई आगमन अपने के आ चुनाव लड़ऽ के आधार की छै, जीतऽ के आधार की छै एखन आइ के परिस्थिति में? और पार्टी कोन चीज के आधार पर चुनाव लड़ते? हमहूँ एकटा राजनीतिक दल छी, हमहूँ एकटा राजनीतिक कर्मी छी, तऽ और आदमी और पार्टी सबके की एजेंडा छै? हमर सबके तऽ एजेंडो छै, मानू अहाँ अहाँ कह देलियै हमरा इहे मतलब संचारकर्मी साथी सबके इहे जे छै अन्यायपूर्ण प्रश्न छै हमरा सबके साथे, माने हमर पूरे राजनीतिक कैरियर 33 बरस के छै। हमर वन मोमेंट जतेक प्रश्न अछि हमर सर, हमर व्यक्तिगत प्रश्न अछि, ई समाज के प्रश्न, ई चाय नहीं, दुकान समाज के प्रश्न, ई जनता के प्रश्न, ई प्रश्न अहाँ सब मीडिया के साथी सब समाज के जेहन बात बतबी तेहने ने हमरा बारे में पिक्चर बनते, ताहि लेल कहलहुँ अहाँ के बात। अहाँ के प्रति हमर व्यक्तिगत या कोनो मीडिया के प्रति कोनो दुर्भाव नहीं छै, सम्मान छै। हम सब लोकतंत्र के लेल, गणतंत्र के लेल, प्रेस फ्रीडम के लेल काज कयल आदमी छी लगातार, तऽ कोनो मने मीडिया मतलब भेलै जे बात के एना देखियौ ने जे हम 33 बरस राजनीति केली, हम 19 महीना मंत्री भेली। 33 वर्ष में 19 महीना? हाँ, हम 33 बरस राजनीति केली, जनता से निर्वाचित 5 बरस और समानुपातिक सिस्टम से 4 बरस, 9 बरस हम जनप्रतिनिधि रहली। कि हमर हमरा तऽ बुझाइ छै जे हम जतेक काज केली समाज के लेल हमर बनिहारी नहि भेटल छै। फ्रेंकली हम मानै छियै कि हम जतेक प्रखरता से काज कर सकै छी मधेश के लेल, देश के लेल, लोकतंत्र के लेल, मधेशवाद के खातिर, हमरा तऽ बनिहारी नहि भेटल छै। हमर तऽ उल्टे समाज पर क्लेम छै कि हमर अनिल झा के बनिहारी नहि भेटल छै। हम जौन कठिन परिस्थिति से काज केली, जौन कठिन परिस्थिति में काज केली, तऽ हमरा तऽ 5 सेर बनिहारी जे होइ छै सेहो हमरा 4.5 सेर भेटल छै या 2 सेर भेटल छै। ताहि लेल या हमर पार्टी मान लो पिछले 5 वर्ष में हमसब 18 दिन सरकार में गेली, बाकी सब पार्टी मानल जाए 18 महीना से कम तऽ केओ नहि सरकार में रहल छै केओ, तऽ ओ सब भऽ गेलै त्यागी तपस्वी, माने त्यागी भऽ गेलै बहुत बड़का। आ हमरा सब मतलब माने कथी भऽ गेलै सभे पार्टी मतलब कि माने केंद्रीय सरकार के हम बात करै छी, ओहिसँ पहिले भी मान लो 1 दशक से हमसब 18 दिन 17 दिन सरकार में रही। 2070 के निर्वाचन से हमर सबके साथे मोहन जी तो मंत्री बननाइ छोड़ देलखिन जब भी मधेश क्रांति में, लेकिन तऽ बाकी जे छै से तत्कालीन उपेंद्र जी के पार्टी के छोड़ दियौ तो बाकी सभे पार्टी के 1 दशक में कोनो सभे नेता 18 दिन मंत्री भेली है, 18 दिन के मंत्री, तो 10 बरस में 18 दिन मंत्री भेली तो माने बहुत गलत आदमी सब भऽ गेलै। यदि सरकार में जेना ई गलती छै तऽ आ जे लगातार सरकारे में छै ओ बहुत नीक भऽ गेलै, माने कोन हिसाब से हमसब गलत भऽ गेलै? हम अपन एजेंडा छोड़बे नहि केलियै, कुर्ता पजामा पहिरनाइ छोड़बे नहि केलियै, माथा पर केश उड़ल छै तैयो गर्मियों के महीना में माथा पर टोपी नहि लगाबै छै, जहाँ कहबै जे माने केना टोपी शुरू कऽ देलकै अनिल झा। मानल जाय जे यूरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जापान में भी कुर्ता पजामा बंडी लगेबे करै छियै हमरा सब, हम हिंदी मैथिली भोजपुरी बजबे करै छियै, हम अपन बात संसद में बेवाक तरीका से राखबे करै छियै, राष्ट्रपति के सामने राखबे करै छियै, दुनिया के सामने राखबे करै छियै। तऽ हमर तऽ वएह काज छै ने, एज ए जनप्रतिनिधि, एज ए पॉलिटिकल लीडर। दोसर आदमी कथी करै छै से हमसब नहि करै छी। धनुषा 3 में अपने के जीत के आधार की देख रहल छी? हाँ, जीत के आधार देख रहल छी। एक तऽ हमर लोकतांत्रिक क्रेडेंशियल अनिल झा धनुषा 3 नंबर क्षेत्र में जते कैंडिडेट छथिन ओहिमे केकरो से कम राजनीतिक त्याग, तपस्या, लगानी, जेल, नेल, थुना, हथकड़ी जे होइ छै, धनुषा के लोग क्रांतिकारी छै, तऽ ओ हिसाब से हम केकरो से अनफिट नहि छी। पढ़ाई लिखाई, योग्यता, क्षमता में केकरो से कम नहीं छै, प्रखरता में केकरो से कम नहीं छै। संगठन हमर कैंडिडेट ऑलरेडी पहले जीतल रहथिन एठाम एमपी लोकल और एमपी में अंतर भऽ जाइत रहै छै। एकरा बाद यस कि मतलब गठबंधन के 4टा दल के मतलब और समर्थन छै। गठबंधन दल के यदि मत के बात करबै तऽ 2/3 से बेसी छै, 70% मत गठबंधन दल के छै, और बाकी गठबंधन से बाहर के दल के 30% मत छै। हम जनकपुर के जानै छी, जनकपुरो हमरा जानै छै, और हम जनकपुर के जे हम आगा कह चुकल छी अपने के धार्मिक, सांस्कृतिक, एकरा बाद में धार्मिक, सांस्कृतिक, राजनीतिक, सामाजिक, एकर सांस्कृतिक, एकर जे वैभव छै, गरिमा छै, ओकर उन्नयन के काज कयल जेतै। ताहि लेल हम जनकपुर के लेल फिट कैंडिडेट छी और हमर चुनाव मने जीतऽ के चाही। अपने के प्रतिस्पर्धी हाँ, नेकपा एमाले के नेत्री, एखन बाजार के चर्चा, राजनीति माहौल देखल जाय तऽ नेकपा एमाले के नेत्री पार्टी किछु होइ, अपने के पार्टी से प्रत्यक्ष दिस प्रतिनिधि सभा में हमरा बुझाइए एकोटा महिला नेत्री उम्मीदवार नहीं छथिन। विभिन्न राजनीतिक दल के एजेंडा की छै वा महिला नेत्री सब सेहो विभिन्न राजनीतिक दल में संघर्ष कर रहल छथिन जे महिला के प्रतिनिधि सभा में प्रत्यक्ष दिस सीट नहीं भेट रहल छै। आंकड़ा देखल जाय तऽ अहू बेर ओहने अवस्था छै, गैन चुनि के महिला नेत्री सब उम्मीदवार छथिन। जानकी जी के ठाम जनकपुर धाम, किशोरी जी के ठाउँ एते महिला नेत्री चुनाव लड़ल छथिन। आब अपने जे जाइ छियै ओ जनकपुर के पुतोहु छथिन, बेटी छथिन, अपने बेटी नहीं जनता में बेटी छथिन, हमहूँ बेटा छियै जी, अपने जनता में जाइ छियै, पुतोहु छथिन तऽ हमहूँ के छियै, अपने जनता में जाइ छियै तऽ अपने बात के केना जनकपुर के पुतोहु केना छथिन, एकरा प्रतिवाद केना करबै कहल जाय। जनकपुर के मतलब कहाँ तक जनकपुर, पहले तहाँ से हम उल्टे हम ही पूछै छी, जनकपुर कहाँ तक? ई तऽ मधेश के आब राजधानी नो, तैयो जनकपुर कहाँ तक, माने एकटा हमरा भूगोल बताबू वही बाई देवे, मतलब जहाँ तक जूली जी के घर छी तहाँ तक जनकपुर, ई तऽ कोनो बात नहि भेलै ने। यदि जनकपुर के मतलब खाली जानकी मंदिर छै तऽ जनकपुर में केओ नहि छथिन। यदि यदि जनकपुर के 3 नंबर क्षेत्र से बाहर के जन्मल और बाहर के शादी विवाह भेल नेटिव, हस्बैंड के जन्म स्थान या पैतृक गाँव नहीं छै, नहीं नहीं महिला छथिन तऽ हम हुनका ई थोड़े कहै छी महिला नहि छथिन, महिला तऽ छथिन, महिला और भी चुनाव लड़ि रहल छै और एहिठाम महिला पुरुष से भी ज्यादा जब चुनाव होइ छै, कोनो महिला के लेल आरक्षित क्षेत्र छै, हम आगे पुरुष उम्मीदवारी दऽ देली तेहनो बात नहि छै, महिला के लेल छै समानुपातिक में छै, महिला के लेल 50% मानू सब पार्टी के देबऽ के छै, एकेटा सीट जे महिला के भेटतै, 2टा भेटतै तब पुरुष के भेटतै, 3 भेटतै फेर महिला के भेटतै, तऽ ओ आरक्षित छै, ओहिमे अहाँ कुछो दायाँ बायाँ नहि कर सकै छी। ई तऽ फ्री कॉम्पिटिशन छै और महिला सब बहुते उम्मीदवार छथिन, एहन नहि छै जे उहे एकटा उम्मीदवार छथिन। और सबसे बड़का बात छै ओ उम्मीदवार छथिन, ओ जीत के जेथिन तऽ की करथिन? हुनकर हस्बैंड कहै छै जे एक हाथ में सिन्दूर और दोसर हाथ में नागरिकता, सिन्दूरो ठीक से नहि कहले छथिन, सिन्दूर कहै छथिन, कथी कहै छथिन, ओ कदापि नहि भऽ सकैए जन समुदाय, कदापि नहि भऽ सकैए। What that मीन? लगबै छै कुर्ता पजामा बंडी। आइ हम एकटा गाम में गेल छलियै, मुखियापट्टी मुसरनिया वार्ड नंबर 2 में, हम कहली लोग के जे एहिमे से केकर केकर ममहर इंडिया में छै हाथ उठाबू, तऽ 80% आदमी बहुसंख्यक छै जी के ममहर इंडिया में छै। हमर परदादा के शादी, माने हमर परदादी इंडिया के, हमर दादी इंडिया के, हमर माय इंडिया के, हम अपन बात कहै छी अहाँके, हमर पत्नी इंडिया के, की कहैके चाहै छी अहाँ? 7 वर्ष के बाद नागरिकता देबै, मतलब कि सब रॉक एजेंट आयल छै एहिठाम, कथी कहऽके चाहै छी? हमर माय तऽ कहियो हमरा नहि बुझल जे रॉक एजेंट छै, हमर दादी कहियो नहि बुझल जे रॉक एजेंट छै, की कहऽके चाहै छै ओ, की कहऽके चाहलखिन? और हुनकर पत्नी चुनाव लड़ै छै एहिठाम से, बाई the way हुनकर शादी सीधा जिला में भऽ गेलै, ओ जकर बहिन छथिन झूली जी, उपेंद्र जी के शादी भी मतलब बिहार में छै, माने माने what that मीन? मतलब अहाँ मधेश के जनप्रतिनिधि छी ने, कोन पार्टी के बात छोड़ दियौ, कुछ चीज तऽ एहन छै ने जे हमर पार्टी कहबो करतै तऽ हम नहि करबै, हम अपन बात कहै छी, सभे बात हम थोड़े कर देबै पार्टी कहला से। ठीक छै, हमरा जे बात खराब लागतै पार्टी के निर्देशनो होतै, हमरा खराब लगतै हम ओहि विषयमे बोलबै नहि, मौन भऽ जेबै मैक्सिमम बात। रघुवीर महासेठ एमाले पहिले भऽ के जनमलखिन कि पहिले मधेसी भऽ के जनमलखिन? और मधेशके रियल मतलब समस्या की छै? आइ लाखों युवाके विवाह नहि भेलै, लाखों युवाके नागरिकताके समस्या छै, लाखों महिलाके नागरिकताके समस्या छै। ओकर समाधान के करतै? हमरा केकरोसँ कोनो एलर्जी नहि छै। ओ केकर प्रॉब्लम छै? एहि समाजके प्रॉब्लम किनकर किनकर प्रॉब्लम छै? अनिल झाके प्रॉब्लम छै? खाली आप हमर प्रॉब्लम छै? खाली अपनेके प्रॉब्लम छै? कि जतेक सक्षम लोक छथिन, जतेक पॉलिटिशियन छथिन, जतेक निर्धारणके लेवलमे छथिन, के इन के आउट संसदके भीतरमे ओकर कोनो मतलब नहि छै, ओ हुनको दायित्व छै। ओहि दायित्वके निर्वाह किया नहि होइके चाही? ओ दायित्वके निर्वाह तऽ सबके करऽ पड़तै ने, अकाउंटेबल तऽ सबके होबऽ पड़तै ने। तऽ अहाँ की बात बजली, के सांसद होतै, ओ बड़का भारी बात नहि छै। बड़का भारी बात छै जे अहाँके इंटेंशन की छै और अहाँ कला ई बात बाजि रहल छी, ओ जे छै बहुत ही मतलब कि भत्सरना योग्य बात छै। ताहि लेल औरत, महिला एगो पत्नी के रूप में, एगो माय के रूप में, एगो बहिन के रूप में, देवी के रूप में हमसब तऽ सम्मान करबे करबै, करही के चाही। लेकिन जोन फैमिली से ओ बिलोंग्स करै छथिन, जोन पार्टी से, ओकर जे नागरिकता के प्रति, मधेसी समाज के प्रति एतेक बेसी पूर्वाग्रहित बात के पक्ष में जनकपुर के मतदान नहि होबाक चाही, नहि भऽ सकै छै। अपने सबसँ एकटा उपराग छै मधेश के खास कऽ के जनता के, लोसपा कांग्रेस संगे मिल सकै छै, जसपा अप्रत्याशित रूप में एमाले संगे जा सकै छै, लेकिन जसपा लोसपा जे 2074 साल के निर्वाचन में एक भऽ कऽ जनता सँ सार्थक ओ एकता भऽ कऽ स्थापित भऽ गेल, विगत में एकटा सौहार्दपूर्ण इतिहास देखा चुकल ई एकता मधेसी एकता किया नहीं संभव भऽ सकलै? अपने लोकसभा के शीर्ष नेता छियै, ओ वातावरण केला नहीं बनल? 2074 साल के निर्वाचन से पहिने, निर्वाचन के जे माने नॉमिनेशन या ओहिसे पहिले सिलेक्शन के काज चलैत रहे, ओहि समय में लम्हर पार्टी के रहे? तत्कालीन राजपा, जकरा अखनी लोसपा मान सकै छी अहाँ, लोसपा रहे। लेकिन लोसपा हुनका से एकता कऽ के चुनाव लड़ऽ के लेल सांसद में भी और प्रदेश सभा में एक एक सीट कम लेलकै, ओ एक एक सीट बेसी देवला तैयार नहीं भेलखिन, बराबर नहीं केलखिन। मतलब की होइ छै? लेकिन हमसब ओहि चुनाव में मधेसी जनता के भयंकर प्रेशर के वजह से हमसब माने एक स्टेप पीछा हटके हमसब प्रेशर नहीं रहे, वन मोमेंट हमसब ओहि एक स्टेप पीछे हटके केली। एकरा बाद हुनकर पार्टी खत्म होइत छलै, हुनकर पार्टी खत्म होइत रहे। जोन पार्टी के साथे आइ हुनकर अलायंस छै, हमरा सबके केपी ओली किछो पर्सनली नहीं बिगाड़ दै छै, हमरो मतलब कि दोस्ते मित्र छै होइथिन ओ, लेकिन हुनका बिगाड़ने रहे, हुनका तऽ उठा के हुनकर अकॉर्डिंग टू देम हम नहीं कहै छी, हम तऽ मानै छी जे ओ डॉक्टर सुरेंद्र यादव अपने गेल छलै, भंडा फूट गेलै तऽ ओ कहऽ लगलै हमरा अपहरण कऽ लेलक। ओहि गाँव से सुरेंद्र यादव के केकर ताकत छै जे उठा के लऽ जतियो? I don't believe that. लेकिन ओ कहलकै जे हमरा उठा के लऽ गेल, जकरा पार्टी के सांसद के उठा के लऽ गेल रहे ओकरे से जाके भेटै छै, मिलै छै। एगो ई बात भेलै। अखन के बात यदि अहाँ कहबै तऽ अब आउ राजपा अर्थात लोसपा के बात, रातारात रातारात मध्य रात में सादा कागज पर दुनू पार्टी के माइनेट छै, दुनू पार्टी के कमिटी छै, रातारात चार गो नेता बैस के पार्टी एकीकरण कर लेलकै। कहलकै ने ओ केकरा बचाबै ला? लोसपा में किछो होइत रहै कि अर्थात तत्कालीन राजपा में कुछ होइत रहै कि नो? केकर पार्टी डूबैत छलै, के खत्म होइत रहै, केकर पार्टी बर्बाद होइत रहै, केकर पार्टी लुटाइत रहै छलै मध्य रात में? अनिल झा के पार्टी, राजेंद्र महतो के पार्टी, मोहन ठाकुर के पार्टी, नो? अपनहियो जानै छी हुनकर पार्टी लुटाइत छलै। तऽ हुनका लेल एकता कयल गेलै और हम ओहि डॉक्यूमेंट पर अध्यक्ष मंडल के सदस्य के रूप में सही नहीं केली। 3 महीना तक वो डॉक्यूमेंट नहीं बनलै। जब डिम्पल झा के कैंसर कन्फर्म भऽ गेलै तऽ हम सिग्नेचर कऽ देलियै, नहीं तऽ हम सिग्नेचरो नहीं करती। हम अपन बात अहाँके बतबै छी, राजकिशोर जी सिग्नेचर नहीं करती, 1 2 3 रिजाइन करला बैसल पद पर से। हमरा बुझलियै कैंसर से और राजनीति में पार्टी से एक साथे लड़नाइ हमरा लेल संभव नहीं छै। हमर लड़ाई पहिले आब पत्नी के तऽ हम एकेटा पति छियै, पार्टी के तऽ बहुत नेता छै, मधेश के बहुत लोग छै, पहिले हम हिनकर इलाज तऽ हमरा कराबऽ पड़तै, तऽ पति धर्म हमर भऽ गेलै, ताहिसँ हम सिग्नेचर कऽ देलियै। लेकिन 1 बरस पूरा नहीं भेलै, 365 दिन तक ओ पार्टी नहीं चललै और उपेंद्र जी मोहन ठाकुर के पार्टी से निकालि देलकै। अतेक औकात नहीं छै उपेंद्र यादव के नेपाली राजनीति में। हमरा मोहन ठाकुर से बहुत विमति छै, राजेंद्रो जी से विमति भऽ सकै छै, हमरा अहूँ से हमरा विमति, हमरो से अहाँ विमति, पति पत्नी में विमति, बाप बेटा में विमति भऽ सकै छै। लेकिन I believe कि मोहन ठाकुर मधेश के राजनीति में मधेशी मधेशी के बेटा बेटी जे छै ओहन नेता सबमे हुनका से नीक व्यक्ति तऽ नेपालियो राजनीति में केओ नहि छै। मे बी ओ अच्छा लीडर छथिन कि नहि, जेना हम रहती मोहन ठाकुर के जगहमे तऽ हमर भगवान अभी आके उपेंद्र के साथे पार्टी के कोनो रात नहि करबा सकती, ओकरा हम बर्बाद होय देती। हम अपन बात अपने के बहुत क्लियर कट कहै छी। लेकिन मोहन ठाकुर जेहन आदमी बेचारा जे छै से एतेक जेंटलमैन जे ओ बचा देलकै, वही मोहन ठाकुर के ओवरनाइट निकाल देलकै पार्टी से। एक नंबर अध्यक्ष मोहन ठाकुर रहथिन, एक नंबर अध्यक्ष के जोन आदमी पार्टी से निकाल देते ओहि आदमी से तत्काले सहकार्य करना ही संभव छै। मंत्री सबके, हमर पत्नी कैंसर पीड़ित राज्य मंत्री भी रहे कैबिनेट के, कहबो नहीं केलकै मुख्यमंत्री जे हम अहाँ सबके हटा देब ना अहाँ रिजाइन कर दियौ। उ जे छै से विद्या देवी भंडारी के मधेश में सबसे पहले लाबे वाला आदमी छै, ओहि हमर सबके पार्टी के एने रहे। ओहिसे पहले के जे लोकल इलेक्शन रहे ओहिमे नहीं भाग लेबे के से बात तय होइत रहे बैठ के, लेकिन उपेंद्र जी चुपचाप एगो साथी के भेज के पार्टी दर्ता करवा लेलकै। हमसब पार्टी दर्ता नहीं करबली। उ ई मोहन ठाकुर के निकालऽ से पहले लोक राजपा नाम के पार्टी निर्वाचन आयोग में एगो अपना आदमी के भेज के दर्ता करवा लेलकै, आ तब अगिला दिन एक्शन कहलकै मोहन ठाकुर के निकालि देलकै पार्टी से। मतलब ओतेक ज्यादे षड्यंत्र करनाइ जरूरी छै राजनीति में। राजनीति खाली वोट नहीं छै, राजनीति is more than number of votes and other than election as well. एतेक बेसी षड्यंत्र करतै आदमी राजनीति में, दोसर काज नहीं छै। तेहन आदमी के साथे तऽ कहियो हमर बात कहबै अहाँ तो उपेंद्र जी से एक नदी का दो किनारा न होगा मिलन ए हमारा तुम्हारा। हमर तऽ ई सिद्धांत रही पहले ही से। वो आदमी जते बाहर से कारी छथिन ओतबे कारी भीतर से छथिन। उपेंद्र जी के जसपा के केस में अपने की ताई ताई वजह से मतलब उनका साथे की साथ साथ चलती आदमी। खाली हमरे दायित्व छै, खाली मोहन ठाकुर के दायित्व छै, खाली लोसपा के दायित्व छै, आ उनकर दायित्व छै खाली षड्यंत्र करे के, निकालऽ के लोक के। की मतलब होइ छै ओकर? गजेंद्र नारायण के नाम पर जगह नारायण आदि पुरुष से पिछलो दशक में अहाँके जन्म भेला के बाद से, हमर जन्म भेला के बाद से मधेश राजनीति में 7 साल में 9 साल में कुलानंद झा, वेदानंद झा, बहुत लोग रहथिन महान आत्मा सब। लेकिन पछिलो समय में 2040 के दशक में, 30 के दशक में गैन नारायण सिंह मधेश के प्रदेश के संघीयता के कल्पनाकार आदमी, उनकर नाम पर ई प्रदेश सरकार में लाल बाबू राउत गद्दी के सरकार एकटा कोनो प्रोजेक्ट नहीं चलेले छै। चलेले छै तब ने बताबू जे फलां के नाम पर ई छै, फलां होइ छै ने भाई, देश के नेता छै तऽ बीपी के नाम पर छै, पुष्पलाल के नाम पर छै, एतऽ भेल छै हिलारी के नाम पर, एतऽ भेल छै झलनाथ खनाल के साँप पालऽ लेल। गैन के नाम पर हमसब हॉस्पिटल एंड मेडिकल कॉलेज बनाबे के परिकल्पना के साथ रोहतक में काज करैत रही। 1 रुपैया के प्रोजेक्ट ई सब ओतऽ नहीं देलकै। ई सब भरत ताल जाहि ताल में से सारा जे छै से मतलब कि गिट्टी बालू निकाल के अरबों के बेच लेलकै, ओ अपने मने गड्ढा भऽ गेलै ताल। ओहिमे अरबों करोड़ों करोड़ छै प्रदेश सरकार के लगानी। ओ झलनाथ खनाल के साँप पालक के प्रोजेक्ट में झलनाथ खनाल फाउंडेशन के पाइ भेटल छै। हिलारी क्लिंटन के मतलब कि जे ओ सगरमाथा के आरो रहै ओकरा नाम पर पाइ भेटल छै। दोसर कांग्रेस एमाले सभे के नेता के नाम पर कोनो संस्था छै ओकरा नाम पर पाइ भेटल छै, गजेन्द्र नारायण छोड़ के। मतलब की कहे के चाहै छै, की कहे के चाहै? मधेसी दल एकता के बात करे रही तऽ की मधेसी दल? ओ कहै छै मधेश बात छदै छै ने उपेंद्र जी, जय मधेश के ओकर नारा भी नहि छै। अहाँके देखत तऽ जय मधेश करत, ओकर नारा छै जय मधेश कोई पार्टी के। ओहि पार्टी के डॉक्यूमेंट हम तऽ नहि कहै छी ने, ओ अपने कहै छै हम नहि छी मधेशवादी। के हुन्छ मधेशवाद? कहाँ छ मधेशवाद? मधेश पनि बात हुन्छ? तऽ जे आदमी एना बात करै छै, हमरा सब तऽ लगातार कहलहुँ ने 28 बरस मेहनत केली तऽ एक बेर सांसद भेलियै। जे आदमी एक बरिस के भीतर में एखन हरेक निर्वाचन क्षेत्र में दोसर मधेश के शक्ति कही वा परीक्षण कर रहल छथिन एखन ओ सब जनमत पार्टी के उम्मीदवार सब छै। वो मधेशवादी छथिन। एक थप्पड़ मारल की केपी ओली तऽ तुरंत देश से मतलब कि माने प्रदेश पर आ गेलखिन। वो तो देश बनावे ला निकलल रहथिन शायद, नहीं हम तो पहिले सुनले रही देश बनाते के, हम तो से सुनले रही, हमर कान यदि ठीके छै तऽ की भऽ गेलै देश, कहाँ गेलै देश? ओ एकटा महतो के बेचारा के मधेसिया हाकिम के सर्वांग नंगा के घुमल की सही देश रहे? कथी मधेशवादी? ताहि दुआरे एकता नहि भेलै। अरे 33 बरस से हमरा सब जोन ड्रेस लगबै छी, जोन बात बजै छी से बजै छी, बात नहि बदलल छै। बदलल छै खाली निर्वाचन क्षेत्र बदलै छै। निर्वाचन क्षेत्र तऽ बदल सकै छै ने, निर्वाचन क्षेत्र बदल के चुनाव लड़के हिम्मत होइके चाही, चाही ने आदमी के। हमर निर्वाचन क्षेत्र हम जान जान के निर्वाचन क्षेत्र रोजली ना, कोनो हमरा बलजबरदस्ती थोड़े हम कह सकते हम चुनाव नहीं लड़ेंगे, नहीं लड़बै चुनाव। हम हमर कोनो हमरा कोनो बल जबरदस्ती मान लू जे फांसी के सजा थोड़े देलकै। चूजो केली, ठीक छै, कहलकै हम चुनौतीके स्वीकार केली, जे मधेशके लेल केओ नहि बजतै हमसब बाजलियै। हरेक समय जिन्दगीमे चुनौती स्वीकार लै छियै हम, तऽ इहो एकटा चुनौती छै और ई सक्सेस हेतै। अपने सबके राजनीति ओतेक मतलब सामर्थ्यवान कैला नहि होइ छै, जेना माधव कुमार नेपाल अगाडिए घोषणा कऽ देलकै जे रौतहट एक वडामे लड्छु, भोलि गएर जेसुकै होस्। गलत बात छै, कहिया घोषणा केलकै? अगाडि से fix. No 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 never. कतऽ कहिया के छै ओकर कोनो क्लिप स्लिप, कोनो विज्ञप्ति बाजल के कोनो क्लिप छै कतौ? नहि केले छियै आगे के घोषणा। गठबंधन में एक किसिम नो नो नो, एक किसिम के बात अलग भेलै ने, किसिम से बात नहि। नो नो नहीं नहीं नहीं, किसिम के बात नहीं छै। अहाँ कतऽ घोषणा केने रहे हुनका? जहिया हमसब मानल जाय ने 23 गते नॉमिनेशन भेल छै ने, 23 गते से 7 दिन पहिले हमरा बुझाइए एक सप्ताह के भीतर में रौतहट में हुनका पुछलकै तब अहाँ रौतहट से चुनाव लड़बै? कहलकै निर्णय नहीं भेल छै। कथी कहलकै? हम चुनाव लड़ती, तू चुनाव नहीं लड़ती, अनिल झा चुनाव लड़ती। अतेक मधेश मूवमेंट, मधेश आंदोलन तऽ की भेलै से जनविद्रोह भऽ गेला के बाद आइ के डेट में माधव नेपाल वार्ड क्षेत्र नंबर 1 में अबै छै रौतहट में, आ ओहि के लेल अपने के बाहर कतौ जाय? नहीं नहीं, हम बाहर नहीं छै ना। अहाँ के विचार से यदि बाहर छै तऽ ई गलत बात छै। जनकपुर हम कहली ना, अहाँ बाहर मान सकै छै या केओ बाहर मान सकै छै, हम बाहर नहीं मानै छै। अपने से अटैचमेंट छल ने, तऽ एकटा लगाव छल हमरा से, तऽ एहू ठाम के लोक के अटैचमेंट छै ना। हमरा तऽ झापा के भी राजवंशी से अटैचमेंट छै और कंचनपुर के थारू से भी अटैचमेंट छै। ओतौ के रास्ता पेड़ा देख लै छियै, एतौ के देख लै छियै और झापा के भी देख लै छियै। ताहि लेल हमरा तऽ अटैचमेंट में कोनो प्रॉब्लम नहीं छै। माधव नेपाल के वजह से हमें तो थोड़े चलि एलियै, एतऽ हमर क्षेत्र पार्टी के एतौ जीतल रहे। और बार बार हम कह रहल छी जे गठबंधन के एगो सेंटिमेंट रहे जे भाई गठबंधन में यदि कोनो निर्णय भेलै तऽ हम ओकरा स्वीकार लियै। गठबंधन के बात करै छी सर, जनता के भावना, जनता के एकटा इच्छा आकांक्षा सेहो बुझऽ पड़तै। हम अपने के दीपक मनांगे से तुलना नहीं करै छी, लेकिन गठबंधन निर्णय कऽ कऽ जनकपुर पठा देतै दीपक मनांगे के, तब तक के जनता स्वीकार करऽ के स्थिति होबऽ पड़तै। तब गठबंधन के बात करबै, अहाँ दीपक मनांगे के उदाहरण देके हमरा कथी कहके चाही? नहीं, अपने के हम ओहिसँ तुलना नहीं करै छी, लेकिन आइ ई चर्चा के विषय छै जनता समक्ष जे गठबंधन यदि जनकपुर जनकपुर जैसे राजनीतिक कर्मी ने ई राजनीतिक चुनाव भऽ रहल छै, तऽ राजनीतिक कर्मी जे छै, जेकर राजनीतिक बैकग्राउंड छै, ओकरा चुनाव जिताबऽ के बात ई चर्चा के विषय छै कि जनता ई कहै छै, जनता कहलक अहाँ बना लेली काठमाडौँ में 5 आदमी बैस कऽ आ करी लो दीपक मनांगे जाँदै छ त्यहाँ भोट देऊ। अच्छा, तऽ माने अनिल झा दीपक मनांगे छै? अपने के हमसे नहीं कहलियै। तऽ अहाँ दीपक मनांगे के कला उदाहरण देली। बहुते नेता सब छै जे मतलब चुनाव लड़ रहल छै आ उ सर्वसम्मत भऽ गेल छथिन। देखल जाउ ने गठबंधन, आ एहन गठबंधन बना देली अपने सब शीर्ष नेता सब बैस कऽ जे आइ सर्वसम्मत भऽ गेल छथिन। ओतऽ कोनो उम्मीदवारे नहि छै, दीपक मनांगे जकाँ उम्मीदवार जीत रहल छै। तब ई तऽ मतलब कि आब ओतऽ नॉमिनेशन करऽ के अधिकार तऽ लोक के छै। एकटा उदाहरण एतऽ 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 31 आदमी नॉमिनेशन कैले छै, तऽ नॉमिनेशन करऽ वाला आदमी नहि भेल होतै, नहि चुनाव लड़ऽ के इच्छा राखने होतै, तऽ अकेले कोनो नॉमिनेशन होतै केकरो तऽ ओ तऽ सर्वसम्मत भइए जेतै। जी, निर्विरोध भेलै, सर्वसम्मत नहि भेलै। समय बहुत कम छै, अपने जनकपुर अयली, एतऽसँ चुनाव लड़ै छी, जनकपुर के लेल प्लानिंग अपने के की? जितला के बाद 5 साल में अपनहु एतऽसँ नहि जेबै, तेकर आधार सब की? देखो, जनकपुर के हम अपने के सब बात बता चुकल छी। खाली परीक्षण नहि करऽ पड़तै जनकपुर के? नहीं नहीं, कोनो परीक्षण के बाते नहीं छै एहिमे। जनकपुर के जे हम अपने के बता चुकल छी जे जनकपुर के ऐतिहासिक, जनकपुर के धार्मिक, जनकपुर के सांस्कृतिक, जनकपुर के क्रांतिकारी जे एकटा और राजधानी, प्रदेश के आइ काल्हि राजधानी, पहले भी मतलब मिथिला के राजधानी जनक के समय से रही, से बात हम सब आदमी के वेद पुराण बतबै छै, रामायण बतबै छै। तऽ ओकर जे एकटा वैभव छै, ओकर उन्नयन और उन्नति केना हेतै, ई बात हमरा सब आदमी के चिंता के विषय छै। ओकर जे छै से एकटा राजधानी के, प्रादेशिक राजधानी के रूप में एकर जे इंफ्रास्ट्रक्चर के तऽ कमी नहि छै, लेकिन ओकर और ब्यूटिफिकेशन, ओकर और स्तरीकरण, ओकर और जे छै मतलब कि ओहिमे थप इंफ्रास्ट्रक्चर के और एकर भौतिक, एकर जे छै से सभे तरहके जे उन्नयन छै, ओकर काज आइके एकटा प्रमुख दायित्व छै हमरा सबके। और एकरा अलावे जे मानल जाओ जे संविधान जे जे छै से नीतिगत चीजमे सांसदके रोल होइ छै, ओ रोल हमरा बुझाइ जे जनकपुरके हिसाबसँ हमरा सब बखूबी निर्वाह कऽ सकै छी। ताहि लेल जनकपुरके जनताके, धनुषा क्षेत्र नंबर 3 के जनताके साइकिल छापमे वोट देबऽके चाही, अनिल झाके जिताबऽके चाही। मधेशवादके भी केन्द्र बिन्दु रहल छै, जब भी प्रदेशके राजधानी छै तऽ किएक तऽ चुनौती सब बड़का छै, एतऽ जितनाइए बड़का बात नहि छै। समग्रमे देखल जाय तऽ एतऽ गठबंधन कऽ कऽ तत्कालके सहयात्री भऽ कऽ जे सब जितबै छै ने, उहे सब काल्हि जाके एतऽ जाहिमे नहि जाय कहि कऽ एकरा केना कऽ एतऽसँ फेर साइड कयल जाय, ओहोमे रणनीतिमे लगै छै। विगतके देखल जाय तैयो नहि, हमरा बुझाइ जे राजेंद्र जी के एतऽ से चुनाव लड़ऽमे नहि लड़ऽमे अब ओ तऽ व्यक्तिगत भी इच्छा माने कि कहलकै जे अपन इच्छाके बात छै, लेकिन ओहिसँ हमर सबके उम्मीदवारीके तुलना हम करऽ ला नहि चाहै छी। अहाँ ऑलरेडी कह चुकल छी अपने एकदम सक्षम, ओ एकटा अलग परिवेश में, पार्टी के शीर्ष नेता ओ एकटा अलग परिवेश में तऽ एलखिन, राजनीति केने लोक छी, ओहिमे कोनो दू मत नहि छै। लेकिन एतऽ के जनता में की छै जे ओ काल्हि एतऽ जमथिन, एतऽ विकास करथिन, 5 साल के बाद दोसर ठाम में जाके उम्मीदवारी नहि देथिन, तेकर गारंटी की छै? नहीं, पहिल बात ई छै जे ई पीरियोडिक इलेक्शन छै। चुनाव ई चाइनीज राष्ट्रपति के चुनाव जकाँ जीवन भर के लेल नहि भऽ रहल छै। चुनाव तऽ प्रत्येक 5 वर्ष में होइ छै, और कोनो भी सांसद के अपने यदि जे मैंडेट देबै तऽ ओकर मैंडेट कते दिन के लेल हेतै? 5 साल के लेल। तऽ ई कार्यकाल 5 साल के छै, और 5 साल हमर दायित्व छै कि हम जतऽ के सांसद होबै या सांसद नहि होबै, लेकिन ओतऽ के जनता के जे एकटा दोसर सांसद के उम्मीदवार हारल जीतल जतेक रिस्पॉन्स करै छै, जतेक ओकर प्रति के अपन दायित्व के निर्वहन करै छै, से हम करबै। आगे के राजनीति अपने हम पार्टी के कार्यकर्ता छी, पार्टी के और की छै जे समाज के दुनू के ब्लेंडिंग से पॉलिटिक्स होइ छै। तऽ ओहि दुनू के ब्लेंडिंग में जतऽ हम फिट होबै ततऽ हम रहबै। एतऽ रहऽके जहाँ तक बात छै तऽ हम अहाँके ई कह सकै छी जे हमर जे कार्यकाल होतै ओहि कार्यकालमे जीत के भी और हार के भी हमसब एहि जगह के अनिल झा के खोजे जाके नहीं पड़तै, हम एहिठाम उपलब्ध रहबै, से अपनेके हम बता दै छी। और अपने के माध्यम से पूरे धनुषा क्षेत्र नंबर 3 के जनता के बताबऽ चाहै छी और विश्वास दियाबऽ चाहै छी। राजनीति 33 बरस अनिल झा कैले छी, जे चीज कहले छी से कैले छी। हाँ, एकदम हम 1 सेकंड अपने के बता दिए। अपने कहबो के लिए जब रौथर क्षेत्र नंबर 1 के लोग के, रौथर क्षेत्र नंबर 1 में 250 योजना हमसब काज केली और ओकर PDF copy उपलब्ध छै। ताहि लेल हम जे हमर जे कार्यकाल रहे ओहि कार्यकालके हमरा बुझाइए रौथटमे सबसे कम खून खराबा मारपीट, आइ काल्हि एकटा ई सुरक्षा जे छै शांति सुरक्षा भी बहुत बड़का चैलेंज छै मधेशमे। नेता सब बेसी मतलब कि लफड़ामे रहै छै, हमरा सबके क्षेत्रमे तेहन कुछो नहि भेलै, हमसब ओकरा शांतिपूर्ण तरीकासँ हैंड ओवर केलियै। और ताहि लेल धनुषामे भी बहुत परेशानी छै। हम सुनली एखन जतेक दिन से काज केली जनतामे जे तऽ जे कोइ मंत्री होइ छै तऽ मतलब कि आरो किछो करो नहि करो, 10-20 टा खून मुद्दा तऽ 10-20 टा जे छै जान मारने उद्योग दर्ता करा दै छै। कहल एक आदमी कहलकै जे जान मारने उद्योग दर्ता गर्न मिल्दैन, एसपी कहलकै एगो मन्त्रीजीके, तऽ कहलखिन त्यसो भए डाका मुद्दा दर्ता गरिदिनुहोस्, त्यो छैन भने कुनै लागु औषध पकेटमा हालेर त्यही मुद्दा गरिदिनुहोस् दर्ता, भने कोनो न कोनो मुद्दा दर्ता कराबऽके छै। इहो सब एकटा समस्या छै समाजमे, उ सब अनिल झाके कार्यकालमे नहि हेतै। जी, अंतमे दू शब्द किछु होइ तऽ नहि तऽ विदा लेब अपना सब। हाँ, निश्चित रूप से अपने बहुत हमरा मौका देल गेल अपन टीवी के, अपने के बहुत बहुत धन्यवाद देबऽ के चाहै छी और कहऽ के चाहै छी कि जब हम सांसद एतऽ के होबै तऽ अपने सब जेहन लोकके एतऽ बहुत बड़का बड़का विद्वान सब छथिन, ई जे छै से यज्ञ बालकके नहि सीताके समयके जतेक भी विद्वान और विदुषी सब रहथिन ओकर जगह छै, तऽ आइयो एहिठाम ओहि चीजके कमी नहि छै। तऽ हुनका सबके बजाके तुरंत मानल जाय जे शपथ ग्रहण से पहले बजा के हम सब एक दिन के एक दिन या दोसर दिन तेसर दिन भी बजा के एकटा जे छै से क्षेत्र नंबर 3 के और जनकपुर के समग्र विकास के लेल की कयल जायके चाही से एकटा सम्मेलन करबै, और ओहि सम्मेलन से जे जे बात पारित हेतै से 5 साल तक ओकरा लेल संघर्ष करबै। हमर अपन मनमे तऽ छैहे बात सब, मुदा लोक से अपने सबसे स्टेक होल्डर्स से पूछबै, 50 आदमी के 100 आदमी के उद्योग क्षेत्र से, व्यवसायी क्षेत्र से, विद्वान क्षेत्र से, कॉलेज के प्रोफेसर से, टीचर से, वकील से, प्राध्यापक से, कॉमन पीपल से। एक तऽ एखन इंटरेक्शने भऽ रहल छै, लोग कंप्लेन करै छै ने, ई चीज नहि भेलै तऽ एना नहि भेलै, फलाना बिना निकलके, ओ सब भी नोट करै छियै। और फेर जे छै से जे चीज राजधानीके रूपमे विकसित करैके छै ओकरा अपने सबके आशीर्वाद से हम दुनिया के सभी विकसित देश पे घूमल छियै, एगो साउथ कोरिया छोड़ के, समय नहि छै ताहि लेल नाम नहि कहब, सभी देशमे घूमल छियै जकरा अपने सब विकसित 1 से लेके 20 तक नाम लेबै तऽ 18 टा मे हम जरूर घूमले छी। ताहि लेल ओकर मॉडल तऽ छै, लेकिन यस नेपाल एकटा आर्थिक रूप से बहुत सम्पन्न देश नहि छै, तऽ ओकर जनप्रतिनिधि भी सभे कुछ कऽ देबै, हम एकदम मने सुदामा के लेल जेना द्वारिका बना देलखिन कृष्ण तेना हम बना देबै से बात तऽ हम नहि कह सकै छी। मुदा अपने सबके सलाह से एकटा 5 वर्ष कथी कथी बाजल जाय, कथी कथी कयल जाय, की करबी तऽ अपने के लागतै जे अनिल झा कुछ कर रहल छै, ओ काज करबै। और समाज में द्वेष के राजनीति के कम करबै, शांति सुव्यवस्था में पार्टी सिस्टम नहीं देखबै, जे अलायंस के लोग हमरा साथ छथिन उनका सब आदमी के बराबर के स्नेह करबै। ई अपने के माध्यम से हम जनकपुरवासी के, धनुषा 3 नंबरवासी के हम मने अपना ओर से वचनबद्धता व्यक्त करऽ चाहै छी। अपने सब जगह पॉलिटिशियन के लेल निर्वाचन एकटा महाअभियान महासंग्राम होइ छै, ई महासंग्राम के लेल अपने के शुभकामना। समय देली अपने के बहुत बहुत धन्यवाद। जी, फिर से अपने के और अपन टीवी के बहुत बहुत धन्यवाद, हमर बात रखा के मौका दिल। दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन विशेष में आजुक हमरा सबक अतिथि छलखिन लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी नेपाल लोसपा नेपालक शीर्ष नेता, एखन जनकपुर वा कही जनकपुर धाम सेहो एकटा ई भूगोल पड़ैवला धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा सदस्य उम्मीदवार अनिल कुमार झा जी संगे बातचीत भेल। फेरसँ कार्यक्रम अपन विशेष में दोसर विशेष व्यक्तित्वक संग विशेष संदर्भ में बातचीत करबाक लेल उपस्थित है। एखन के लेल आज्ञा दिअ, नमस्कार।